छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। की समाचार छै? अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ 11म दिनके कथा लऽ कऽ। 11म दिनके कथा एना छै, संध्याके जन्म आ संध्याके विवाह छै। लिलीके सेहो जन्म छनि आओर लिलीके विवाह छनि आ सुकन्याके सेहो कथा छनि। 11 दिनके कथामे एहिबेर 12म दिनके जे कथा हेतै सेहो हेतै। तऽ ओ कथा एना एना अइ, सुनू, अपने सबके सुना रहल छी। जखन महादेवके विवाह भऽ जाइ छनि माता गौरीसँ, तऽ संध्या जे होइ छै, साँझके जे फूल फुलाइ, हुनकर नाम संझा फूल कहियौ। संझा जे छथिन से गौरीके विवाहके टाइममे भऽ गेल रहथिन, तऽ महादेवके बड्ड सेवा शुश्रूषा करथिन। सब बहिनके तऽ हुनकेसँ विवाह लिखल रहनि। महादेवके बड़ सेवा शुश्रूषा करथिन। अहिना महादेव एक दिन गौरीके कहलखिन कि जे हम जाइ छी घूमऽ फिरऽ। घूमऽ फिरऽ लए गेलखिन आ संझासँ विवाह कऽ लेलखिन, चलि एलखिन। माता गौरी तकथिन जे कहाँ चलि गेलै महादेव, कहाँ चलि गेल महादेव। माता गौरीके जखन पता चललनि जे हमर महादेव तऽ संझासँ विवाह कऽ लेलक, आब मारे कानऽ लगलखिन माता गौरी, मारे चिचिया लगलखिन गौरी, मारे चिचिया लगलखिन मैया। आब कनथिन आ महादेव महादेव रटथिन। महादेव नेत्रसँ देखलखिन जे बाप रे, गौरी तऽ बड्ड व्याकुल अइ। की केलखिन हँ, गौरी कनिते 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 की केलखिन, सौँसे देहसँ मैल छोड़ेलखिन। मैल छोड़ा कऽ एकटा मुँह आदमीके आ शरीर साँपके बना कऽ की केलखिन, रोडपर धऽ देलखिन, जाहि दऽ कऽ महादेव एतै। महादेव एलखिन, ओहि दऽ कऽ संध्याके लऽ कऽ देखलखिन जे ई तऽ गौरीके मैलके छै, तऽ मानस पुत्री होबऽके चाही, गौरीके मैलके छनि। की केलखिन, ओकरा हुनका अमृत धऽ देलखिन हँ, हुनका बेटी बना देलखिन हँ। आब एलखिन हँ आङ्गनमे महादेव, तऽ गौरी चिचिया लगलखिन, अहाँ किया चिचियाइ छी? ई अहाँके मैलके जे ई बेटी अइ, लिली एकर नाम छै, मुँह छै लिली सनके, मनुखके मुँह छै, शरीर जे छनि से साँपके छनि। ई अहाँके बेटीके खेलाबऽके लेल ई दासी लाबि देलहुँ हँ। हुनकासँ पुछलखिन, अहाँके की नाम? हँसू तऽ अहाँ। तऽ भरि मुँह हँसऽ लगलखिन गौरी। कहलखिन, अहाँके की नाम अइ? तऽ संध्या, संझा, अहाँके हम दासी छी, कहि कऽ फेर रहऽ लगलखिन। आब लिली जे छनि से लिली बेटी भऽ गेलनि, महादेव देलखिन हुनका, रहऽ लगलखिन। नाहर नामके राजा छथिन एकटा, हुनकर बेटी सबसँ, हुनका बेटा सबसँ बड़का छथिन बौरसी। बौरसी नौकरी खोजऽके तलाशमे एलखिन तऽ महादेवके ओहिठमन एलखिन। कहलखिन, हमरा नौकरी राखब? कहलखिन, हँ, नौकरी राखब, दुनू टाइम खाना देब आ 2टा रुपैआ देब। हमरा लिलीके अहाँ इसकुल लऽ जायब, खेलायब कुदायब। कहलखिन, ठीक छै। लिलीके अपन खेलाबऽ कुदाबऽ लगलखिन, इसकुल लबथिन, जाथिन, करथिन। एहिना करिते करिते लिली युवा भऽ गेलखिन। आब लिलीके कहलखिन कि जे बियाहके लेल वर ताकब। तऽ लिली कहलखिन कि जे, ताहि बीचमे महादेव एक दिन कहलखिन बरसीके जे हिनका लऽ जाउ राजगीर, धर्म कुण्डमे हिनका जे छै से नहा देबनि आ सोहागक कुण्डमे औँठा बुरका देबै। साँपके कतऽ सोहाग रहै छै? से हुनका सोहागक कुण्डमे औँठा बुरका देबै, धर्मके कुण्डमे नहा देबै। ई उल्टे बुझि गेलखिन। की केलखिन, धर्म कुण्डमे औँठा बुरका देलखिन आ सोहाग कुण्डमे लिलीके नहा देलखिन। ताहि दुआरे कहैए, दैसन भाग आ लिली सन सोहाग। लिलीके बड्ड सोहाग छनि, बड्ड घरवला मानै छनि। दैसन भाग लिली सन सोहाग पबनैतिनके होनि। की केलखिन हँ, आब अनलखिन अङ्गना। महादेवके कहलखिन, हमरासँ तऽ बड्ड गलती भेल जे सोहागके कुण्डमे नहा देलियनि हँ, धर्म कुण्डमे औँठा बुरका देलखिन। कहलखिन, बाप रे, हिनका धर्मके एको रत्ती देहमे लेश नहि रहतनि। आब लिली भेलखिन बियाहक योग्य, तऽ वर ताकऽ लगलखिन। महादेवके कहलखिन, हमर वर नहि ताकू, हम बरसीसँ विवाह करब। ठीक छै, बरसीसँ हुनका विवाह भऽ गेलनि। आब जहाँ जाथिन, मुँह रहनि छोटे टाके, साँप रहथिन, लिलीके लऽ लेथिन, जेबियोमे धऽ कऽ चलि जाथिन, पागोमे धऽ कऽ चलि जाथिन। जहाँ जाथिन तहाँ लिलीके लऽ कऽ जाथिन, हाय लिली, हाय लिली, हाय लिली करथिन। भऽ गेलनि महादेवके संध्याके विवाह, पाँचो बहिनके विवाह भऽ गेलनि। एहिमे छनि 11 दिनके कथामे से अहाँके सुकन्याके कथा। एकटा राजा रहथिन, राजाके जे बेटी रहथिन से 4टा रानी रहथिन। हुनका बेटी एक ककरो सन्तान नहि रहनि। छोटकी रानीसँ एकटा बेटी भेलनि, हुनकर नाम पड़लनि सुकन्या। सुकन्या बड्ड सुन्दर रहथिन। राजा बड्ड दुलार प्यार करनि, चारू मायके प्यार पबथिन। एक दिन की भेलै, राजा गेलखिन अपना पोखरि रहै बड़का टाके, ओहिठमन गेलखिन ककरो न्याय करऽ लए। सुकन्या सेहो चलि गेलखिन। ओही पोखरिपर चमन ऋषि जे रहथिन से तपस्या करिते करिते हुनका पूरा देहमे दीवार भऽ गेल रहनि। खाली आँखि दुनू तकैत रहथिन गुजुर गुजुर। आब ओही आँखिसँ हुनका देखानि। की केलखिन सुकन्या घुमिते घुमिते गेलखिन, कहलखिन ई दूटा हीरा जकाँ कथी चमकै छै? ओहिमे काठी कऽ देलखिन, खून निकलऽ लगलै, दुनू आँखिसँ शोणित बहऽ लगलनि। आब ओहिमे के मुनि जे रहथिन से कराय लगलखिन। आब सुकन्याके डर भऽ गेलै, भगलखिन। सुकन्या गेलखिन बापके कहऽके लेल। सुकन्या एलखिन, राजा देखलखिन, कहलखिन बाप रे, तऽ बहुत बड़का अपराध भऽ गेलै, आब कोन उपाय हेतै? संत लोकके बजेलखिन, गुरु सबके बजेलखिन, सबके बजेलखिन। कहलखिन आब सुकन्याके कोन उपाय हेतै? ओ तऽ आँखि हुनका खोदि देलखिन, मुनि आन्हर भऽ गेलखिन दुनू। कहलखिन आब किछु नहि भऽ सकैए, मुनि जे कहता से हेतै। मुनि कहलखिन हम आँखि आन्हर भऽ गेली, हमरा के सेवा ससुरखा करत? आब सुकन्याके कहलखिन कि अहाँके हुनके सङ्गे विवाह कऽ कऽ रहऽ पड़त। आब राजा एकदम पटोटन देने, रानी सब देने। सुकन्या कहलखिन हमरासँ गलती भेलै तऽ हमही हुनकर नीक करबै। की केलखिन हँ, सुकन्याके सङ्ग बलकल अपन धारण कऽ कऽ विवाह भऽ गेलै ने। चमन ऋषिसँ जङ्गलमे चलि गेलखिन, एकटा कुटिया बना कऽ रहऽ लगलखिन। आब सब दिन सुकन्या गंगामे जाथिन नहाय लए, अबथिन। अश्विनी कुमार रहथिन देवता, से हुनका पाछा करऽ लगलखिन। सुकन्या तऽ राजाके पुत्री, बहुत सुन्दर, बड्ड नीक, बड़का बड़का केश, बहुत सुन्दर। हुनका पाछा पड़ऽ लगलनि। कहलखिन हँ कि जे अहाँ हमरासँ विवाह कऽ लिअ। कहलखिन देखू हम सती छी, हमरा पाछा अहाँ नहि पड़ू, नहि तऽ अहाँ जरि कऽ भस्म भऽ जायब। कहलखिन अहाँ बड्ड सती छी, तऽ एक दिन चलू दुनू गोटा गंगामे नहाय लए, आ जकर अहाँ हाथ पकड़बै से अहाँके पति हेता। कहलखिन ठीक छै। सुकन्या अपना पतिके लऽ कऽ भोरे भोरे गेलखिन गंगा नहाय लए। कहलखिन तीनू गोटा डूब मारब। अश्विनी कुमार रहथिन, हुनकर पति रहथिन चमन ऋषि, सुकन्या रहथिन। देखियौ सतीके सत बलमान रे, उसे हारी गए भगवान रे। जखने एना कऽ डूब मारलखिन तऽ आब जेहने अश्विनी कुमार रहथिन तेहने हुनकर पति भऽ गेलनि। कहलखिन बाप रे बाप, आब हम केकर हाथ पकड़ू? हमरा कहीं अश्विनी कुमारके हाथ पकड़ा जायत, हमरा तऽ सत्य चलि जायत। आब कोन उपाय करू? देखियौ माता गौरी कते सहाय होइ छथिन। माता गौरीके स्मरण केलखिन। हुनकर माय रहनि कहने जे देवताके पलक नहि झपकै छै। ओ अश्विनी कुमार दिस तकलखिन तऽ हुनकर पलक नहि झपकनि, अपना पतिके तरफ तकलखिन तऽ हुनकर पलक झपकनि। चटसँ ओ अपना पतिके हाथ पकड़ि लेलखिन, पकड़ि लेलखिन। आब अश्विनी कुमार लज्जित भऽ गेलखिन जे देखू हम हिनका पछो केली, हिनकर पतिके रूप भऽ गेलनि, हमरा ई नहि पकड़लथि हाथ। अश्विनी कुमार अपना मुँह बना कऽ गेलथि। ओ की केलखिन, चमन ऋषि सुन्दर कुमर अश्विनी कुमार सनके भऽ गेलखिन। आब हुनका सङ्गे रहऽ लगलखिन। रहैत रहैत हुनकर बहुत दिन बीत गेलनि। माय कहलखिन बाप जे लगैए सुकन्याके बाघ सिंह काटि खा गेल, से जङ्गलमे एक दिन चलितहुँ। जङ्गलमे देखलखिन कि युवाके सङ्ग हुनका एकदम सुख विलास करैत। आब तऽ राजा देखलथि, रानी देखलकै, बाप हमरा तऽ नाक कटा देलक, ई तऽ ऋषिके धोखा दऽ देलकै। गेलखिन ओहिठमन, कहलखिन मायके देखलखिन तऽ खुशी भऽ गेलखिन। आउ आउ। कहलखिन अहाँके घर हम नहि आयब, हमर तऽ अहाँ नाक कटा देलहुँ, जे अहाँके तऽ दोसर युवाके सङ्ग अहाँ छी एहिठमन। कहलखिन ई अहाँके जमाय अइ। कहलखिन नहि, हमर जमाय तऽ रहै बूढ़ चमन ऋषि रहथि, ई केना हमर जमाय भऽ गेल? फेर जमाय लग गेलखिन हँ, जमायसँ पुछलखिन हँ, चमन ऋषिसँ सब बात बतेलखिन हँ। सुकन्याके जयकार होबऽ लागल। आब हुनकर बाप जे छनि से बड़का विवाहके रचना केलखिन हँ, भोज देवता लोकके केलखिन हँ, सबके भी बजेलखिन हँ, सब ओहिमे गेलनि हँ। बेटीके विवाह दान भेलै, सब जमायके देलखिन आशीर्वाद, भोज केलखिन हँ, देवता सबके बजेलखिन हँ। आब ओहिमे अश्विनी कुमारके देवतावलामे बैसही नहि दै छनि। आब सब कोन उपाय करू? आब अलग हुनका कऽ देलखिन। सब देवता सब बैसलखिन हँ खाय लए, अश्विनी कुमारके बैसे। फेर कते कहलखिन हँ राजा, तब अश्विनियो कुमार देवता लोकमे बैस कऽ खेलथि हँ। खा कऽ जमायके आशीर्वाद दऽ कऽ, बेटीके आशीर्वाद दऽ कऽ चलि गेलखिन हँ। सब सुकन्याके जय जयकार करऽ लगलखिन हँ। सतीके सत्य जे छै से भगवानो जे छथिन से नहि टारि सकै छथिन। राधा रानीके कृपासँ हुनकर पति जे छनि से नीक भऽ गेलखिन हँ। आ सुकन्या सनके भगवान सबके देथुन। तऽ ओहन विश्वास रखबै, ओहन श्रद्धा रखबै, तखन ने हैत। किया पति आन्हर भऽ गेल आ दोसरके सङ्गे करै छी ऐश मौज, से नहि छै, तखन अहाँके कहाँ भेल पतित्व सतीत्व? तऽ ताहि दुआरे ई कथा एहिठाम समाप्त भऽ गेल। ई 11म दिनके कथा अइ। एहिबेर जे छै से एकटा घटिए छै, 13 दिनमे निस्तारो छै। 12 दिन तक पूजा छै, 13 दिनमे निस्तार छै। तऽ 12म दिनके जे कथा हैत से एहि सन्ध्याके कथा जाहि दिन हैत, 11मे दिनमे 12 दिनके कथा भऽ जायत। आ ने 12म दिनके कथा अहाँके दही अर्चनाइ बरसीके होइ छै। सिरका राजाके 13म दिनमे कथा हेतै। तऽ एहि वीडियोमे इएह छलए। अपने सबके नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।